लिखा गे गोदा लेने गे गे आबि गेलौ गोदना वाली गे गोरकी सब गे समारकी सब गे करकी सब गे पतरकी सब गे मोटकी सब गे गोदही गे साई दुलरी सब गे। हाँ? गोदना गोदै छियै? हाँ, हमे गोदना गोदाइ छियै। अलियै हँ रंग बिरंग के। अच्छा। गोदना गोदौनी गे सुंदरी गे कथी देमे नमुआ रे जान गे जान गे रंग बिरंग के ललमुनिया गोदा तो गोदाना मारे जा। सै के नाम लिखा भाई के नाम लिखा कि यारा के नाम लिखैया रे जा। बोल केकर नाम लिख दियो? सै के नाम लिखे तो कि यारबा के नाम लिखे नहीं? त लिखा, लेकिन हाँ दक्षिणा में हार दे, कान के बाली दे, या हार दे, चाहे अंगूठी दे, पायल दे, जे दे में से दे जल्दी। से क्या पाय ले ले छी से? गे गे पाय तऽ उठि पुठि जैते। सोना चांदी लेबै इनाम में गे साई दुलरी गे आब तोरा भत दुलरी सै के नाम में लिखेबी तऽ सोना से की कम पावर के छै। जा जा। कोन बात नहि छै। कोन अंगना छौ? जल्दी चल। हमर अंगना हियाँ पर नहीं छै, चलू ना, हमर दियादनी छै घरे पर, गोदवा लेतै हमर दियादनी आ हमहूँ गोदवा। ओ यानी तोहर दियादनियो गे छौ, आर के छौ गे साई दुलरी? नहि, दुइये दियादनी छियै। आ अच्छा चल चल। ठीक छै, चल। चल। रंग बिरंग के लालमुनिया नटिनिया एक बेर नहि कोइ सुनै छै कोनो चीज, जल्दी छोड़ि दै छियै। अभी कप धो कऽ राखि दै छियै, नहि तऽ फेर आबै जेतै चाय मांगतै तऽ कथीमे देबै चाय पियै लए? धौर आबै तऽ पानि आनि देतै तऽ चिकन कथी सधि गेलै सब, पानि पानि नहि छै। खानामे की बनेबै? सब्जी चढ़ेबै कि की करबै? जा। कहाँ गेलियै? भेलै खाना? कहाँ जाइते छलियै, ओरियाबै लए पानि नहि छै ने, सधि गेलै। देखी देखी, एखन तक खाना पीना नहि बनेलकै हन। हम कहलियै खाना पीना बनि गेल हेतै तऽ जेबै काज पर। हाँ, हमरे पर गोसलिए ना हो। केकरा एक पर सौ गोसल? दिन कहै छी कि जे कल गरा दियौ कम से कम अंगना में, तऽ हमरा दोसर के तो खसामद नहि करऽ पड़तै। दीदी के बेसी पानि नहि उठै छै, अहाँके पता यऽ ने। हेबे ओहिमे के हेते हेते आनि कऽ दै छथिन। आँय, 4 बेर 5 बेर आनै छथिन तब खाना बनै छै। बुझी हेबे एखन कप धोलियै हन, ओहिना रहि गेलै अरे बर्तन तऽ धोइ। कल गरेबे ने, अभी पानि के कमी छै ने, देखै छै धरतियो सूखि गेल है, पानि ओहिमे से निकलबे नहि करे है। बारिश होते, पानि खूब जल जलमा होते, तकर बाद हम कल गरेबै, धसेबै। हमे कुछो नहि जानै छी, जहाँ से हुए तहाँ से एहि बेर अहाँ कल गरा दियौ हमरा। हाँ कल बेर पानि लए तू हमरा से लड़त रह, झगड़ैत रह, पानि लए आ खाना पीना जे केहनो नहि बनबै छी ताहि लए तऽ एको रत्ती नहि सोचै छी। माय बाप तऽ लुरि बुद्धि सिखलकौ नहि। तरकारी जरा दै छी, हल्दी दऽ दै छी, कहियो मिरचाइ धऽ दै छी, कहियो कच्चे रहै छै, कहियो नूने धऽ दै छी, ताहि लए तऽ नहि सोचै छी। हाँ, अहाँके तऽ ओहिना नहि हमरा हाथके कहियो नीक लागैत रहैया। अपना भरि तऽ हम फोरन जीरा मरीचा सब दैते रहै छियै, ओहिमे गरम मसाला सेहो तक धऽ दै छियै। तऽ किया खराब बनि जाइ छौ खाना? पता नहि, नैहरमे कहियो बनेलियै ने। मायके एगो बेटी रहियै, दुलारे रहै छलियै ने, भौजी आर बनबै छलै। हाँ तऽ गे तें तऽ दुलार गोरकी सब गे गोदना गोदा ले गे समरकी गे साई दुलरी सा गे भाई दुलरी सा गे भात दुलरी सा गे। रास्ता कहाँ भटक गेलियै? जाओ जाओ हमरा अंगना से, जा। जाओ हमरा अंगना से। जा भैया, हाँ मनलियै हँ, गोदना वाली छै दीदी के गोदावे दुआरे। अच्छा अच्छा, गोदना वाली छै। हाँ। देखियौ कहलियै देखियौ कि दीदी हाथ से खाना नहि नीक से बन छै, साग से बात तऽ सही कहै छी। एक नंबर के हमर बहु हगल गंडी है, एकरा हाथ के कनिको खाना हमरा नीक नहि लगैया। एकरा लुलुआ पर गोदवा दियौ, लुलुआ पर गोदवा दियौ, खाना पीना एकदम स्वादगर बनावे, टेस्टी बनावे। लऽ के एलियै अंगना मे। उतराही राजा साय लौ एक नटिनियो रे जान रे बैस ना गई, जान बैस ना, बैस ना, बैठ मुँह रे तक बैस ना। गेलै अंगा नामे चटैये पर रे जान रे जान रंग। बढ़िया से गोद दियौ लुलुआ पर, बुझलियै? भैया हाथ के हाँ। हमरा अहाँ एने जा चलि आउ ने। जा जा, नहीं गो के छियै, हमरा पता है नहीं, चल हमरा लोग धिया पुता है। अच्छा ओना राखे। ना अच्छा मारे तब लेते कि भावो है ई केना भैंस कह गे साई दुलरी भाई दुलरी भात दुलरी ककर नाम लिखेबी कि फूल चंपा चमेली कोन रंग बिरंग के फूल के नाम बोल। देखू, हमरा हाथ पर गोदि दियौ एहि पर लुलुआ पर, बुझलियै? हाँ। आ एहि पर ने हमरा सैं के नाम लिख दियौ। अच्छा हाँ, सैं के। हाँ। कथी नाम भेल रे गोरका? मंगला नाम है। मांगला। हाँ। लेकिन सुन, अगर सैं के नाम लिखेबी तऽ जते लगतौ 551 अलग लगतौ, आ सोना गल्ला के हार दही चाहे कान के कनर फूल दही। आइ पहिले गोदू ने, तकर बाद हार लेम, कनर फूल लेम। अच्छा। तऽ चिकन के गोदाइबै तो बढ़िया से गोद दियौ, बढ़िया से। आ ये गाना उना बजावे वाला नहीं रखने, चलू घुसकू ना, हमरा बैठे दियौ। रे गोरका। हाँ। अरे नटिनिया चलै छै तऽ ई सब लऽ कऽ चलै। चलै छै कि ओनाही रहै छै रे। देखियौ, रे हमरा नटवा के भऽ गेलै तबियत खराब, तें नहि अयलै रे, नहि तऽ हमर नटवा तऽ अपने जे छै से गाँवमे जखनी प्रवेश करै छै तऽ चिड़ै चुरमुन्नी पेड़ पर से फरफराए लगै छै। सुनू ने तऽ हमरे नटवा बना लिअ ने। आँय? हमरे सिया बना लिअ, ओनाहि तो हमर हगलगंडी बहु नहीं पसंद है, बुझले? केहने दू अरे तरकारी धूर खाना जोरे से धूर बनबै। जोरे, अरे कथी कहै छै रे? हट के बैठू ना, हट के बैठू ना, ओने घुस के बैठू ना। रे छरखौना रे, बैठ। अरे दीदी, भैया के कहते उठ के वो मोगल लंग सोने साइड में बैठता। हाँ, वैसे साइड के अरे गोदाना गोदौनी। हाय हाय। जा, जा, हे। जा जा। गोदला कहाँ ना? आगे साइदुल री गे, गोदना में तोरा साते गो सुइया भोकै छौ त एते गरै छौ गे, आ ई से चार चकेट के जे सम्हारै छै से तोरा नहि लीक अथी होइ छौ गे, सम्हरि जाइ। हे, हे, हमर भाग किया है कहै छियै? केहन बात बोलै छी बेला है। बेसन मी छी अहाँ। कथी बेलबी छै रे? की बोलै छी रे? तोरा सबके जाइए सम्हारे ले। आराम आराम से गोदियो ना, सुइया आ गे, दुखाइत होतै ने। गे तऽ सएह के नाम लिखै में तोरा गरै छौ आ सएह तोरा नहि गरै छौ गे। तो तोरा कहे के मतलब कि हम अपन से तोरा दऽ दिया? गे गे बाजार खसो, हम कथी करब गे? गे ऐसा चुली लगना माटी लगना हमरा के की करम गे? गे अच्छा, हमरा ठीक अपने है। देखो एतऽ गोदा एतऽ। गोदू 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 तारा हीरा से लई एक नाचनिया रे जान, रे जान ये लई एक नाचनिया रे जान, रे जान भैंसी रे गेलै गादामा बिरछिया रे जान, रे जान भैंसी रे गेलै गादामा बिरछिया रे जान। घर से बाहर भेल सुनारी पुतहुआ रे जान, रे जान सुनारी पुतहुआ रे जान, रे जान बैसी रे गेलै कदमा बिरछिया रे जान, रे जान बैसी रे गेलै कदमा बिरछिया रे जान। गोदना गोदाई की तुला बही गे नटनिया रे जान, गोदना गोदाई की तुला बही गे नटनिया रे जान, रे जान गोदना गोदाई लेबो कान दुनु सोनमा रे जान, रे जान गोदना गोदाई लेबो कान दुनु सोनमा रे जान। हाय हाय, अहाँ गोदना गोदना लेके नाचे लागल। आ ई लबर चक्की मौगी नहि बनू, बुझलहुँ कि नहि? आ है, अहाँके नाचे के एकर सबके पेशा है, गबै छै, नाचै छै, झूमै छै, तब गोदना गोदै छै, तब गोदना के रंग गाढ़ा होइ छै। गे गोरकी गे, तोहर स्नेह बुझै छौ आ तू नहि बुझै छी गे। बुझबै किया ने, का गोदना वाली के हमहूँ पटेने छलियै ना, ओकरा साथे कते दिन हम झाइल बजलियै तब ने हमरा गीत सब आबै गे है। दाइ गे दाइ, शायद हमर लिलिया बहिन तो छलै ने। हाँ हाँ, लिलिये के, लिलिये के। आ ओकरा सहेली छलै फोकनी। फकनी। आ बिपटी। नहि भेटै छै, नहि भेटै छै। नहि भेटै छै? नहि। उड़हरि गेलै दोसर छड़ा के लग। ए दैया के दैया। हाय हाय, हमरा नहि नहि, काले कनि बढ़िया से गोदना गोदला। गे गोरकी गे, तोरा जे छै से मन में आम बगल में ईटा किया छौ गे? ए, जग दुनिया में एक एगो बहू के एक एगो हमरा सिया ये, कोनो हम दूगो चार गो मौगी आर नहि तऽ रखने छी। गे भातार गे, केहन छौ भातार वाली गे? गोदना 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 है, चूड़ियों पे नाम हमर, सरियो पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियो पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। श्रद्धा पूरा दे मोरे मनमा के, श्रद्धा पूरा दे मोरे मनमा के, गोदा गोदा सखी, गोदा गोदा सखी, नाम गोदनमा से गोरे हथवा पे नाम सजनमा के, गोरे हथवा पे नाम सजनमा के, गोरे हथवा पे नाम सजनमा के, तोबे गोदनमा के नाम। गोरे गोरे दहिया पार तो भई कारी गोदनमा रे जान, रे जान राती में कौसैया तोहर मिलनमा रे जान, रे जान राती में कर सैया तोरा मिलनमा रे जान। गोरे गोरे दहिया पार तो भे कारी गोदनमा रे जान, गोरे गोरे दहिया पार तो भे कारी गोदनमा रे जान, रे जान राति में कर सैया तोहर मिलनवा रे जान, रे जान राति में कर सैया तोहर मिलनवा रे जान। बउआ रे, कथी के उद्गार मचा रहल हन? जा जा, उद्गार कथी के मचेबै? गोदना वाली आयल है, गोदना गोदाबै छै हमर कनिया। गोदना वाली? हाँ। बुझा कते दिन भऽ गेलै। की भेलै? राति के बेचारी सपना में अबैत रहै है का, तऽ चाहै छी ओकर नाम अपन हाथ के फट्ठी पर लिखा ली, बुझलियै? गे गोरकी, बाबू, हिनकर लाज शरम एको रत्ती होइ छनि कि नहि होइ छनि? जतऽ बेटी पुतहु अथी रहै छै ततऽ आबै छथिन घुसै। हाँ हाँ, अपन से के नाम लिखाओ फट्ठी पर, हम नहीं लिखबे, हम नहीं लिखबे। अरे कथी भेलो रे? अरे की कहै छै रे बुढ़बा रे? हौ बुढ़वा, तू सठिया गेल। आब जे बुढ़िया मरि गेलै तकर नाम तू कथी ला लिखेबा? नहीं, हम चाहे छी, हम चाहे छी कि लैला मजनू नहीं तो अपन घरवाली के नाम आई हाथ के फट्ठी पर लिखा ली। फट्ठी रे पर बुढ़बा, अरे बुढ़िया के नाम लिखेबी ने रे तब जुग जुग, लेकिन ओते इनाम तोरा कहाँ से मिलतो रे? मेन दही बात, हमरा मेन बात यह है कि नटनिया जे गोदना वाली है ना, मर्दावा के नहीं गोदै है, खाली मौगी के गोदै है। गोते पाई रे देबै तऽ। हमर नटवा के तबियत ठीक है त अइतो ने रे त गोद दतो रे। हमर नहीं। मर्दावा कहलके हन जे नहीं मर्दावा के गोदै ले। नटवा से नहीं गोदबे, वहीं से हम गोदबे। देखियो। हाँ। अच्छा गोदी है पहले गोरकी के, गोरकी तोर पुतौआ छे रे। नहीं नहीं, उ गोदबा लेलकै हमरा हमरा ये गोद दियो, बड़ी लबड़ा हमर बाप है, बुझलियै? ए तनी नाम बख्शते पहले ला आय, पहिले। सासु पुतौ है कन तो हाय, उठ जाओ एनिया एनिया एनिया। सावन विचार की गेलो। बाबू, लाज लहाज उठा कऽ पी गेलखिन। रे तखनी से तऽ अहाँ गोदबाबिते छली, गोदबाबै अब हमरो तो गोदबाबे दिया गोदना बाली। देखी एक रत्ती लाज शरम ए नहि। गोरकी जो इनाम बख्शी सीधा सब चीज हाय लगैया। दियो दियो, निकाल के दियो। बाप के अलहुआ दिए निकालि कऽ गोद लऽ नीक सँ नहि है, हमरा से के ना गे नहीं गोदलिए हन रे गोरका तो देखिए तो उ झाड़बो नहीं हम करबो। अरे यहाँ सात भेटत भेटत, गोद दियो बुढ़वा के, गोद दियो, गोद दियो। दही गोदबाई लिया गोदनमा, गोदबाई लिया गोदनमा, गोदबाई लिया गोदनमा, के नाम पूछबे नहि केलियै। गोदबाई लिया गोदनमा, गोदबाई लिया गोदनमा, गोदबाई लिया गोदनमा, गोदबाई लिया गोदनमा। आरे बाबा माने के तो कबिला वाले, काहे अपना सैया जी के नाम लिखावाले। आरे ए जा जा, की भऽ गेलै? जा जा, की भेलै बाबू हौ? अरे बुढ़बा के हड्डी में गोदन में गोदाई, अरे सात गो सुइयो टूट गेले रे बदर खसुआ। बाप रे बाप। भथिया भाग भाग कह देलकौ हमरा। रे बुढ़बा, भाता भक भक एता ने आय। नहि बुझा छलै, बड़ मन लगै छै बुढ़ौरी में घिढारी। बुझा हम कहलियै सुइया नहीं दुखाई है, नहीं। लेकिन तेहन अरे हम गोदना नहीं गोदलक। अरे रे रे बुढ़बा इनाम बख्शी सब दे दे नटिनिया के रे, दोसर द्वार जाम रे। नाम लिख देलियै? हमे लिख देलिए, देखे नहीं छी रे, बहु मोरल छले लालमुनिया देवी लिख देलिए। आय लमुनिया देवी लिख अरे देलियै। लालमुनिया नटिनिया, देख लालमुनिया जा जा। नटिनिया। लेकिन हमर माय के तऽ नाम छलै हरहरावती। उएह बुझ। अरे त मर गेलो ने रे गोरका। ये अपन नाम किया लिखल के हमर बाऊ के नाम ना लिखतियै? त पहिले ने बतैती रा रे। ई नटनिया के हमरा नेचर कुछ सही नहीं लागैया। आँय, ई धोछिया कम से कम अहाँ माय के नाम पूछि के नहीं लिखते रहे तब बजर खसनिया बुझियौ तऽ बाबू के नाम हाथ पर अपना अपन नाम लिख देलकै, जरूर कुछ गड़बड़ छै। ना हमरा नहीं गोदना गोदबै के भगा चले। सही बात कहै छी। दीदी। पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पर्दा तो उठ जाएगा तो उठ जाएगा, पर्दा ना उठाओ, पर्दा जो उठ जाएगा हंगामा हो जाएगा, पर्दा ना उठाओ। भगाइ बदर गे गोरकी, आगे के का छे गे? जा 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 जा, भागै छै, जा जा छोड़बा रे, तू बात का मारबी ही? मारबे तखनी ई गोदना वाली के कथी कर छल? कथी कथी गोदना वाली साथे? गोदना वाली से मोबाइल नंबर मांगे छलियै का पर्दा में? हाँ, तोर में नहीं न होय दुनिया में, तऽ ताहि दुआरे कहलियै जे बेचारी से बतियाइत करबै राति कऽ, मन बहला देतै हमरा, ताहि दुआरे मोबाइल नंबर मांगे छलियै का। बुझ रे मर्दाबा, अखन काल्हि तक बहु के सपना देखै छलो, आइए भरि में ओकर मोबाइल नंबर मांगै छौ, परसू से ओकरा मिस कॉल मारतौ आ तब उ रिसीव करतौ आ तरसू आनि कऽ भाई बहिन घर में बैठा देतौ। जा जा जा। चरा धुआ दै। पहिले तऽ भगा बता हमरा। गे गोरकी, आगे हमर जे दाम देखना छै से दऽ देने के चलि जाइए गे, नहीं तऽ नटिनिया से लगबही तऽ पूरे जे छै से बुझी खटनिया तोरा भऽ जेतौ। मुंह में का लाठी घोसिया देबो तखन से आइ। घोघ में घोघ हमरा आइ। ससुर संगे मिलै। निकलो हमरा देखै नहि मिलल। जाओ हमरा अंगना से। आँय? नहि मिलल। सुनिए ना जी, सुनिए ना जी। हाँ हाँ बता न रे। कह रहे थे। हाँ रे। कि बुढ़िया हमार धोथिया मर गया, पिछले साल मर गया कोरोना के बीमारी में। चले रे रे, हमरो नटबा जे छै ने से तोरो सब थब थब छै, बुढ़वा नहि आब सकै छै चलै में, तऽ ताहि दुआरे तू रहिहे, तू दफली बजैहे। हाँ। हम गोदबै आ दुनू आदमी जे छै से बस भऽ गेलै। हबरा पुल छै ओतै, तऽ सिरकी हमर तानल छै ओतै छै। चल ले रे डेरा रे। हमरा पुल ना? हाँ। देखी देखी। चल ले रे। ओइ, जा। कते हिनकर आप बाप मेल रे छै, बाप। ओइ नटनिया संगे तऽ लेथिन, संगे चलि जेथिन ओकरे संगे। हाँ, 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 हाँ। अब गोर लागियो, सास है। सबटा छी, सबटा राजपाट बुढ़े भी की। जा, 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 जा। बउआ। निकल निकल। निकल, हमरा ओहि घर में दोनों आदमी के निकल। जा देना। निकल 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 हमरा निकल। ये गोदना वाली। कता गोदना वाली के पीछे जाइ छै? हाँ? बाप रे बा, एकदम सठिया गेलै बुढ़वा। अरे तू भाई में अकेले छ ना? देखा, देखा। ओकरा रखतिए त फेर एक आ उ भाई भऽ गोलिया जाइत। के एकर से कता गेलै? अकेले भेलै। एकर से कता देखा गेलै? हेरे हतै 75 घर जहने के बूढ़। शरम नहि होतै। बूढ़ भेल जाय ने, सठियाल जाय, बच्चा वाला दिमाग भेल जाय है ना। रे हम चाहे छी चारि गो लाठी होय। हाँ। जे एके बेर दिया जे दब दब एतै। चारि गो लाठी भेलै ने, दूटा बेटा भेलै, दूटा पुतोह भेलै। आँय? हिनकर घुन्ना। हाय, लाठी किया हाथ धो में खचा दै छी का? एनाहिते में जहिना भी टूटि जाइ है का आइ। केना केना बोलै छै? बात से नहीं समझाबे के होय है। आँखे नहि शरम छै ने। हिनकरा लाज शरम होइ छनि कि नहि होइ छनि? बेटी छोटकी। पुतोह लग ना करै छथिन। छोटकी। के बोलथिन ना? सुनू ना। हमरा हाथ करे पकड़े छथिन तऽ है। सुनू ना। करथिन ना। हाँ। सुनू ना। देख, बोलथिन ना। कहै छै का से नहीं फोन करै है? हमरा से अकेला ना फोन करतै। बुझियौ आब चीज के दिक्कत सिंघार पेटार के कोन कमी। चीज के नहीं हमरा दिक्कत होय ससुर। तू ही पूरा करबा, तू ही पूरा करबा, तू ही पूरा करबा। बाप रे बाप, साफे बुढ़वा छै। रे हम पूछै छियै का जैसे असना पडल के दिक्कतो है। बुढ़वा खाइ कऽ तू ही ओकर से अच्छा कि ससुर छ? हाँ। बाप रे बाप, एकर दिमाग सनक गेलै हन। एकरा रांची हमरा जे छै भर्ती करे। जाउ कहिये रे। रांची एकरा भर्ती, रांची एकरा भर्ती करे लऽ। बाप रे बाप, ये छोटकी ये आँय? बुढ़वा के दिमाग घसक गेलै हन। हम नहि हमरा हमरा होइ घरे अंगना में आब हमरा बड़ डर लगे बुढ़बा। ये हमरा तो लागैया कि जे बुढ़िया वाला याद जे अबै छै ने से ओकरा दौरा पड़ै छै, बुझलहुँ? आब सम्हरि कऽ रहम, नहि तऽ कोनो ठिकाना नहि बुढ़वा के मौत पर। बुढ़िया समझ कऽ कुछो कहि देत अहाँके। हाँ, हम नहि रहब अकेले, हमरा छोड़ के। चलू, जाइ छी देखै लए कतऽ लऽ कऽ गेलियै, नहि तऽ बड़ मारतै। चल।